सुनबै। आए संत बाबा कारू महापुरा नगरी में, नगरी में यो उत्तर दक्षिण के चौका पर सुतल छै। आए कारू बाबा अंतिम समय में अंतिम पल कारू बाबा के बीत रहले। कारू बाबा के 7 दिन बीत गेले, 8म दिन है समय भै रहले। बाबूजी कहबे कौन 7 दिन? तो कारू बाबा के ओघरदानी नोकचेश्वर नाथ अधरी जंगल में वरदान दल के जे कारू 7 दिन और जीवित रहबो, लेकिन चल फिर नहीं सकबो, सुतले रहो वह अवस्था में, सबसे मिल लबो। 8म दिन 12 बजे दिन में तोहर प्राण छूटता। वह समय अभी भै रहले। लछन कारू बाबा के सिर के अपना जांग पर ला के सुतैने छै, आ मरे के बेर में भैया के बाल के सहलाबै छै। कारू बाबा के आंख कभी बंद होई छै, कभी आंख खुलै छै, कभी सांस चलैये, कभी सांस रुकि जाइए। हेलो हेलो सज्जन वृंद, कारू बाबा के व्यवहार देख के लछन के आंख से आंसू गिरे लागले, लछन काने लागले, लछन के आंख के आंसू कारू बाबा के शरीर पर गिरे। लछन के भैया तू जाए दुनिया से चल जेबो तो के हमरा गोद में बैसा के मक्खन मिश्री खोआ मलाई खिलैते, आ के पेट लगा के सुतैते? हमरा जे दुख पड़ते तो जंगल झाड़ में दुख विपैत के बेर में के मदद करते, के सहायता करते? लछन जे काने रहे, कारू बाबा ओहो अवस्था में लछन के हाथ पकड़ के के हेरी सहोदर नहीं कान नहीं आंख से आंसू गिरा। हमरा मरे के बेर में जे कानै छी ताई मरे के बेर में तोरा 2 गो वचन दै छियो, हमरा वचन के याद राखी है। पहला बात सुन, हम जब एहि महपुरा नगरी में मर जेबो, हमरा मृत शरीर के लिए तू कांच मांस काट ली है, डोली फरकी बना ली है, लाल पियर की डोली फरकी के सजा के ओहि पर सुता के सरहा घाट पर ला जाई है, उत्तर दक्षिण के आंची में हमरा सुता दी है। तू अपना सचला कोपिन पहिर ली है, 7 बंधन के ऊक बना ली है, लछन हमरा मुंह में तू आग दे दी है। किया तो प्रथम अधिकार होय छै आग दै के बेटा के, आ जेकरा बेटा नहीं रहे छै तो दोसर अधिकार होय छै भतीजा के। हमर शादी भेलै, दुरागमन नहीं भेलै, शादी के 4 साल भए रहलै ये, कहिए बिजुलिया नगरी लौट के नहीं गेलियै ये, हमरा बेटा बेटी नहीं छै तो लोग सब कहतो जे महीना पंडित के मुंह में आग देते, महीना कारू के मुंह में आग देते, महीना पंडित के बेटा मदन किया के भतीजा छियै। अब भतीजो जब नहीं रही तब तेसर की परिवार के लोग परिजन के लोग आग दे सकैए। लछन बड़ा शौक से तोरा पोसलियो, गोद में बैसा के मक्खन मिश्री खोआ मलाई खिएलियो, पेट लगा के सुतलियो, भाई ने बेटा के तरह तोहर पालन पोषण के लियो। हम जो उत्तर दक्षिण कांची में सुतल रहबे, तू अपने सचला कोपिन पहिर ली है, 7 बंधन के ऊक बना ली है, ओई ऊक में आग लगा ली है। जहिना बेटा माता पिता के मुंह में चारों बगल घूम घूम के आग दै छै, ओई समान लछन आ भाईया के लछन दुलरुआ रे भैया के रे मोह में, रे यज्ञा रे लछन बबुआ। रे ताहू रे सारा रे रई। सहोदर सरहा घाट पर हमरा मुंह में आग दए दी, आग के दए देबी हमरा हौसला के सफल भए जेतै। पहिला बात रहो, दोसर बात तू सुन, हमरा मरे के बेर में कानै छी, कहै छी भैया हो एहि दुनिया से चलि जेबो ते हमरा जे जंगल झाड़ में दुख पड़तै के मदद करतै। आइ मरे के बेर में दोसरो बात तोरा कहि के जा रहल छी, हमरा बात के तू याद रखे। हे रे जब हम यही महापुरा नगरी में मर जइबो, हे रे हमरा मरला अंत में जे हमरा तू सारा के निपबी, सारा पर जे धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार देबी, मरलो में जे हमर पूजा करबी नाम लेबी, तब जे तोरा दुख पड़तो दुख में हमर पुकार करबी भैया हमरा दुख पड़ गेलै दुख में मदद करा। लक्षण आइ वचन दै छियौ, आरे मरलो मेरे सहोदरा, हे रे दुलरुआ रे मरलो मेरे सहोदरा रे, रे बन के रहबो रे लक्षण बबुआ, रे तोरा लिया महापुरा। हे रे रे नगा बबुआ, बबुआ, हे रे लखन बाबू मरलो, मेरे तोरा रे, हेर दुलरुआ रे मोरा लो में तोरा रे। असहाय होइबो रे दुलरुआ, हेरे रावो दुनिया रे, चाना रे जनसा। मरलो में सहोदर भाई बहन के खड़ा है। सज्जन वृंद, इतना बात संत बाबा कारू लछन के कही दिलकै, मुन्हा सार के बुला लेलकै। आवाज सबके खराब कयने छै, कम करू आ सबके आवाज देखियौ बढ़िया। हेलो हेलो ठीक छै, ओकरा चौन ऑन करियौ, भबरेट कते लेबै। हेलो ठीक ठीक, हेलो बोलही ने, बोलही हेलो हेलो पत्ते से बोलै, हेलो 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 जोर से बोलही ने, कते छै आवाज। हेलो सज्जन वृंद, आइए पुरस्कार की ओर मुकेश यादव हकपारा सहरसा की ओर से 51 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मन की मनोकामना को पूर्ण करे, माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे, भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। कारू बाबा मरे के बेर में मनहा सार के बुला लेलकै। मनहा सर के बोला के कहे, रे मनहा, रे माघ महीना तोहर जन्म भेलो, my तोहर मर गेलो, तो my के कारण तू मनहुआल रहे रही, ओहि कारण हम तोहर नाम मनहा राखि देलियो। माघ महीना एके गो कमल रहे, एके कमल में आधा कमल तोरा ओढ़लियो, आधा कमल हम ओढ़लिए, ठंडा से तोरा बचलियो, गाय के दूध पिला के बछरू से तोरा मनहा सान बना दिलियो। ये आइ हम एहि महपुरा नगरी से जा रहल छियै, लेकिन हमरा मरे के सदमा चिंता हमरा परिवार में जतेक हमरा छोटका भाई लछन के होइ छै ओतेक हमरा परिवार में केकरे नहीं भए रहल। से नहीं त लछन के जे कोनो दुख विपैत पड़तै ओहिमे मदद करिहे, सहायता करिहे। हमरा मरे के बाद मनहा तू नमक हराम तू नहीं बनी। इतना बात संत बाबा कारू मनहा सान के कहि देलकै। कारू बाबा के शरीर से प्राण निकलि गेलै। सब समाज मिल के कारू बाबा के सरहा घाट पर ला गेलै। लछन मुंह में आग देलकै। 4 दिन मरला भेलै। 4 दिन के बाद से लछन कारू बाबा के पूजा करनाइ शुरू कए देलकै। जब कारू बाबा के क्रिया कर्म भए जाइ छै, आइ कारू बाबा के 6 महीना मरला भए रहलैये। 6 महीना से लछन पूजा करै छै। ई बात पूरा महपुरा में फैल गेलै जे लछन कारू के पूजा करै छै। एतने गो नहीं, वन गो महिषी के ब्राह्मण बाबा भी जानि गेलै जे लछन कारू के पूजा करैये। ब्राह्मण बाबा सबके विद्वान लोग सबके एहि बात से ईर्ष्या होय, दिक्कत होय। कहबै कौन बात से संत बाबा कारू 4 भैयारी रहे, महिनाथ, कारू, साहबी, लछन। सबसे बड़का भाई महिनाथ जी काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के यादव वंश में आचार्य, विद्वान, ज्योतिष, पंडित की उपाधि देल गेल। तै बात से ब्राह्मण बाबा के दिक्कत होय। यादव में कहीं लोग पढ़ के ज्योतिष बन लइए, यादव में कहीं लोग पढ़ के विद्वान बन लइए, आचार्य पंडित बन लइए। पंडित बनले ते बनले, ओकरे वंश में देखै छियै भूत के पूजा, मिट्टी के पूजा, सारा के पूजा भए रहलैये। सीमित जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित, ओकरा वंश में भूत की पूजा, मिट्टी के पूजा, सारा के पूजा नहीं होगा की चाहिए। जय दिन महीना पंडित गौर पर चढ़ जेते, ओहि दिन महीना पंडित से सब बात पूछ लेबै। आइ महीना बाबा पाखर के पेड़ तर पोथी पुराण पढ़ै छै, आ पोथी पुराण पढ़ि के ना समाज के लोग के समझाबै छै। ओए बीच में 2-4 गो ब्राह्मण बाबा भी आबि के बैस गेलै। आ महीनाथ बाबा के जे महीनाथ बाबा जे पोथी पुराण पढ़े रहे सुने लागे। मन में सोचे रहे कौन जगह उल्टा पुल्टा बात बोलते हम सब पकड़ लेबै, आ बात जो पकड़ लेबै ते मुहामुही जवाब दे देबै। आइ महीनाथ बाबा के विषय छियै मानव जब मरि जाइ छै ने तऽ मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। सभा के बीच में ब्राह्मण बाबा जे बैसल रहे, एगो ब्राह्मण बाबा कर जोड़ के खड़ा भए गेलै। पंडित जी, महीनाथ बाबा, पंडित जी, आज ही लोग सबके समझाबै छियै मानव मरि जाइ छै, मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। यानी सुनैये वाला टा के लिए कि कहियो वाला के लिए, श्रोते टा के लिए कि वक्तो के लिए। ब्राह्मण बाबा कल के महीनाथ बाबा कल के सब के लिए क्या कभी स्पष्ट रूप से लिख देलखिन। कर्म प्रधान विश्व रचिराखा, कर्म प्रधान विश्व रचिराखा, जो जस करई तस फल चाखा, जो जस करई तस फल चाखा, जो जस करई तस फल चाखा। कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करई तस फल चाखा। महीनाथ बाबा कल के कर्म प्रधान छै, जे जेहन कर्म करै छै ओकरा ओहन फल मिलैए। ब्राह्मण बाबा कल के कहलिए त शास्त्र के अनुसार ठीक, लेकिन अहाँ के घर में अहाँ के परिवार में की सब भए रहल ये, अहाँ कोई बात के तनियो को जानकारी ये? महीनाथ बाबा कल के हमर घर परिवार के लोग ठीक ठाक ये। ब्राह्मण बाबा कल के नहीं, सुनो, ऐसे 6 बरस 6 महीना पहिने अहाँ से छोट भाई कारू मरि गेल, जे कारू के सब समाज मिल के सरहा घाट पर ला गेलिए। लछन कारू के मुंह में आग दलक, 4 दिन मरला भेल, 4 दिन के बाद से लछन कारू के सारा के पूजा करैये, धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दैये। एक तरफ लोग के समझाबै छियै मानव मरै छै त मानव के दोसर योनि में जन्म होइ छै। अहाँ के कारू भाई मरि गेल, अहाँ के कारू भाई के दोसर योनि में जन्म नहीं भेल, अहाँ के कारू भाई सरे में बैठल ये जे लछन प्रत्येक दिन पूजा करैये। ये जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान, ओकरा वंश में भूत के पूजा हुई है, मिट्टी के पूजा हुई है, सारा के पूजा भए रहल है। के यहाँ के पंडित के उपाधि देलक, के यहाँ के विद्वान ज्योतिष आचार्य के उपाधि देलक? बोलू। इतना बात जो ब्राह्मण बाबा महीनाथ बाबा के बोलले, महीनाथ बाबा के गलानी भए गेलै, सभा भंग भए गेलै, आ सब समाज के लोग अपना अपना घर के चलि गेल। करीब संध्या समय 4 बजले, लछन गाय चरा के लाठा बथान पर अयलै। महीनाथ बाबा अपने से चलि गेलै लछन के नजदीक, लछन के बोला के गोद में बैसा लेलकै। लछन हो, सुनै छियै कारू के पूजा करै छो, नाम लै छो, सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दै छो, तो हो तू जे कारू के पूजा करै छो, ऐ कारण बन गौ महिषी के ब्राह्मण बाबा पंडित लोग विद्वान लोग हमरा है सदुई सक मारई। पंडित के सभा में बैसै छियै, मान प्रतिष्ठा पर पराबै छै, कोई बोले नहीं नहीं दैये। तोरे भाई ने हम यादव वंश में काशी में पढ़ के पंडित बन लिया। सुना, मैं लेलिए कारू जिंदा रहे, तोरा बहुत माने रहा, लार प्यार दुलार मलार करे रहा। कारू जिंदा नहीं नहीं छै, कारू मरि गेलै ये, कारू के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए गेलै ये। सुना, लछन ऐसे कारू के पूजा छोड़ दो, कारू के नाम लेना तू भूल जा। बाबूजी लछन कारू महीनाथ बाबा के मुंह पर कुछ नहीं बोले। पूर्व जमाना में बड़ भाई के मुंह पर जल्दी छोट भाई किछ नहीं बाजे रहे। कल के भैयारी नहीं रहे, आइ काल्हि के भैयारी बड़का रहल 19 तो छोटका भए गेल 21, लेकिन महीनाथ बाबा के बात के लक्षण के प्रभाव भी नहीं पड़ल। जब कारू बाबा के पूजा करना लक्षण नहीं छोड़लकै, महीना बाबा मन में सोचे लागले, आब जे हम लक्षण के एक चाट मारबै, दर दामस देबै, समाज के लोग हमरा कलंक देते। आब हम अपना से नहीं एक चाट मारबै, नहीं दर दामस देबै। सबसे बड़ो है छै समाज। एक बार सब समाज के बोला के समाज के द्वारा ही लक्षण के समझा दिल जाए। महीना बाबा बबाया महापुरा नगरी के मरार मंजान प्रमुख महतो लोग के लहथा बथान पर बुला लकई, बुला के मररी लगा दिलकई। बाबू साहब और बीच में लक्षण के बोला कि सब समाज के लोग पूछे, पंडित जी हमरा सबके कौन कारण बोले लिए आदेश करियो। महीना दुआ कर जोड़ लेल कि समाज बाबा अहाँ सब के कारण बोले लो जे आज से 6 महीना पहले कारू मर गए। सब समाज मिल के कारू के सरहा घाट पर ला गेलिए, लक्षण कारू के मुंह में आग दिलकै। 4 दिन कारू के मरला भेलै, 4 दिन के बाद सही लक्षण कारू के सारा के पूजा करै छै, सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दै छै। ई जे कारू के पूजा करै छै कारण बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा हमरा पंडित के सभा में बैठे छियै तऽ कोई बोलै ले नहीं दै छै। हम एकरा समझेलिए, हमर बात नहीं मानै छै। एक बेर अहूँ सब समाज मिल के लक्षण के समझा दियो जे आइ से कारू के पूजा करना छोड़ दियो। सब समाज के लोग लक्षण के बीच में बैठा लेलकै आ बीच में बैठा के लक्षण ठीके ने कहै छा बड़का भाई, ठीके ने कहै छा महीना पंडित, तोरे भाई ने काशी में पढ़ के पंडित बनला यादव वंश में। बड़का भाई जे कहै छै किया ने बात मानै छौ, सुना हमरा सबके बोललकै तोरा समझाबै के लिए बुझाबै के लिए, हमरो सबके बात मान ले, भाई के भी बात मान ले, ऐसे कारू के पूजा छोड़ दहो आ नाम लेनाइ तो भूल जा। सज्जन वृंद सब समाज के लोग ये लक्षण के समझावे रहे। अब महीना बाबा के दबाव जे रहे किया ने दुश्मन कारू के पूजा छोड़ते, आव संत बाबा कारू के बर्दाश्त नहीं जाय छै बाबू। संत बाबा कारू लाठा बथान पर माया के विस्तार का दिलकै, ओहि सभा के बीच में लक्षण के अंग में प्रवेश कए गेलिए। प्रथम बार लक्षण के अंग में प्रवेश क्या गले, सभा के बीच में खड़ा भा गले, हाथ से ताली बजावे लागले, शिव दानी के दोहाई दिए लागले, हारा हारा महादेव। आते माया के यो बैरागिया यो या के योराचना। आयो राजई छैयो संत कारू बाबा। ये यो राजई लाटा यो या के लीला। जय हो जय हो। सुन भैया बाबू माँ या के लीला यो हे संस्कार बाबा। हे राजैया हटायो हे यो यो बता। माया के रचना संत बाबा कारू रच दिलकै। लक्षण के अंग में प्रवेश कहीं नहीं है। सभा के बीच में हाथ से ताली बजबई है और शिव दानी के दोहाई दे रहे। सज्जन वृंद, लक्षण के व्यवहार के समाज के लोग देखल कहीं नहीं। समाज के लोग अपना मन में सोचे लागले ये ठीके लक्षणा है वंश में मन बरहू जन्म गेलै, ठीके लक्षणा है वंश में महामूर्ख जन्म गेलै, ठीके लक्षणा है वंश में कुकाठ जन्म गेलै। समाज के व्यवहार हाहाकार लक्षण के व्यवहार जे महीनाथ बाबा देखलकै, महीनाथ बाबा गुस्सा के मार लाथा वथान पर आग बबूला भाई। महीनाथ बाबा लाथा वथान पर सभा के बीच में दोनों कर जोड़ के खड़ा भाग ले और समाज गवाहे बाबू भैया सब। अब आओ सब हमरा गलती नहीं बने, अब हमर तनियों को गलती नहीं है। एहि कारण जहाँ सबके बोले लो लक्षण के समझावे के लिए बुझावे के लिए। और सबके बात ही दुश्मन नहीं माने, हमरो बात नहीं माने है। तो 10 द्रोही बचे न कोई, और जो बचे सो बाबर होई। सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब ध्यान से सुनबे। जी महीना दुआ सभा के बीच में दोनों कर जोड़ के खड़ा छै। समाज के लोग से कहे समाज बाबा ए दुश्मन के इहो गलती के उपरांत हम 7 दिन के और समय दै छियै। 7 दिन के अंदर अगर कारू के पूजा छोड़ देते, नाम लेना भूल जेते, तब से हमारी भाई अगर 7 दिन के अंदर अगर कारू के पूजा नहीं छोड़ते, नाम लेना नहीं भूलते, भाई ने हमारी दुश्मन। ई जे हमरा लिए ये महापुरा नगरी में दुश्मन बन के खराब है जैते, एकरा लिए महापुरा में हम जलाद बन के खराब है जेबे। कारुए के लगा 7 गो गाछ चंदन या पोखर के महार पर 7 गाछ चंदन के कटा देबै, केला चिरा देबै, अघनवा लाल के ढेरी के तरह सरहा घाट पर कारू के सेरा के बगल में ढेर लगा देबै। 7 दिन के अंदर अगर कारू के पूजा नहीं छोड़ते, नाम लेना नहीं भूलते, समाज बाबा ये यो कारू मर गए तब सब समाज मिल के कारू के जला के गगन उड़ा दिलिए। ई दुश्मन जे 7 दिन के अंदर अगर कारू के पूजा नहीं छोड़ते, 8म दिन ए दुश्मन के 7 का चंदन के चेला पर बैसा देबै। 12 बजे दिन में हम अपना 7 का चंदन के चेला में आग लगा देबै। आयो जीना देयो दुश्मन के, ये समाज बाबा जीना देयो दुश्मन के। ये याग में जला के समाज बाबा ये मर जबै सारा यो यो देखा बाबू